बस भ गेलै। बाप रे बाप रे, माता रानी मर जाओ। देखियो आइ जे छै तऽ चुपुन चुपुन। अरे बाप रे, झाड़ुओ नहि लगायल जाइ छै झुकि कऽ। ई छोटकी के कहबो करै छियै कोनो बात तऽ तमियले बोलैत रहै छै। छोटकी, छोटकी ये। हँ, की कहै छियै? देखियौ तऽ हमरा झाड़ू लगबै लए नहि छै, कनि झाड़ू लगा दियौ ने। से हम के झाड़ू लगायब? अहींटा के बाल बच्चा भेलियै, हमरा नहि भेलै से हमे नहि हमे सब काम करै रहियै, बुझलियै ने? देखियौ ओ बात ठीके छै, सब काम करै छियै, हमरा नहि होइ छै करै लए, बुझलियै? नहि नहि होइए तऽ नहि करू, छोड़ि दियौ, एना पड़ल रहतै, हमरा कोन फरक पड़ै छै? नहि नीक लागै छै ने, पूरा घिनायल जकाँ छै। देखै नहि छियै कते। अहाँके हमरा नीक लागै छै, अहाँके नहि नीक लागैया तऽ अहाँ झाड़ू लगाबू, हमरा नीक लागै छै तऽ हम एहने रहब, एहने हम रहब। देखियौ अखनी कुछो नहि बोलू, एना ठीक छै, मिलजुल के रहू। और एना जे बजै छियै ने, हमरा बच्चा पर असर वाली। पड़तै। हमरो हमरो जे हँ, पेट में बच्चा रहै तऽ अहूँ दीदी, तऽ एहने ने। करै रहियै ने? खोंच भरै लए। खोंच भरै लए, हँ, जेबै पूरे दीदी। टोला के लोक सब गेलै। देखियौ तऽ दुर्गा पूजा के समय में तऽ अहाँके जे छै कहने रहौं जे कनिया ये चलम। आइ जे दिन कलशस्थापन भेलै तही दिन कहलहुँ रहे, अहाँ एको दिन साँझो दै लए नहि गेलियै साँझ। की करबै, देखै नहि छियै हालत मे, केना जेबै? अहाँ जे एलियै की से ओकरा कहै लए कि से जेबै ने खोंच भरै लए, ओहन जी जान जे लए कऽ जेतै तऽ कुछो भए जेतै तऽ अहाँ ओकर रिक्स लेबै? ऐ छोटकी, कथी एना हेतै? किया एहन बात जे बजै बजै छियै? सएह तऽ पूछै छियै? सब छी। दुर्गा मैया के जे छै से ओ बहुत दयालु छथिन, ओ किछु नहि हुअ देथिन, सबटा जे छै से ओ तऽ हुनके ओ तऽ किछु नहि हुए तऽ अहाँ सब जानै छै। शान्त अगर रहू कुछो दीदी। हेतै ने तऽ अहाँ अपन जी जान लए कऽ भागबै, दौड़ करबै बुढ़वा के कहै लए कि छोटकी, की ने भए गेलै। अहाँ जेना मुँह हाथ चमकाबै छियै से ई बेचारी एहन जान लऽ कऽ ई देखियौ तऽ लगै छै जेना अही हे सब बाप रे, बेचारी होय वाला। हँ, टाइम बुझियौ तऽ पूरल इएह टाइम पूरल छै तब ई झाड़ू लगबै छै कि अहाँ नहि हाथ बटा दऽ ओकरा सकै छियै? ओकरा से नमहर पेट तऽ हमर रहै, हमहूँ सब कुछ करै रहियै। ऊ कोन तऽ चीज अहाँ करै करै छै छियै? तऽ तहिया तऽ ई जे छै से नहि रहै एकरा अहाँके भाई के बिहार अहाँ से बोलै चलि छियै गेल तऽ हमरे रहै। शरम होइ छै। अहाँके पुतोह भरि पेट लए कऽ आयत तब बर्तन माजै रहै, मसाला पीसै रहै, अहाँ लोक कोन आबि कऽ बड़ाइ करै छियै आइये। दीदी, हमर दीदी, पुतोह एना वाला तऽ नहि अहाँके कहू। हेबे करत गे माय। आ लियौ, लियौ, हमरा जे झाड़ू छै से लगाबू। हमे नहि लगायब झाड़ू, पहिले कहि 6 देलहुँ। महीना के हमरा पुतोह के पेट में बच्चा रहै तहिये से हम किछु नहि काम करऽ देलियै। अहाँ तऽ खुदे तिल बिछनी छै, अहाँ पुतोह के की कोन चीज किया भए झगड़ा बात करै पर छियै बड़ी पकड़ै अहाँ? छै ऐ, एकरा। दुर्गा सनक दिन छै, पूजा छै, झगड़ा नहि करू। पूजा पूजा के बड़की। दिन अहाँ लिए ये। एगो अहूँ छी आदमी, आइ अहाँके स्वभाव कते नीक यऽ। बाप अहाँके दियादनी के रे। ठोर पर छै लब लब बड़िए पकड़ै नहि। छै। अहाँ छोड़ि दियौ, नहि अहाँ करू, अहाँ कुछो तऽ अहाँ तऽ लागै छी जमन की अथी मौगी छियै, लागैए कि से अहाँ अपन पुतोह जगह पानि बियाह करि के लिए। देखियौ ने पुतोह घर में साड़ी रहू पिन्ह के ने। ये, पुतोह एना के घोंघट ओढ़ि के ये, अहाँ एकदम जमन की जखन देखियौ तऽ कुंवर एको की चीज जखन बाजि फरोक सकै छै पिन्ह कि के जाइ छै ढिठगर मेला कनिया के देखै। बाबा पूजा लोकनि। करै लए जाइ छै। बूढ़ सूढ़ फरोक पिन्ह के जाइ छै मेला तब देखै, सएह खोइछा देखियौ। भरै लए। आइ आइये अहाँके कते जे छै से जर छै आइ तक बड़की कहबे नहि केलकै, हमर सिया कहबे नहि केलकै, किया हमर ने पुतोह कहब? कहबे नहि अहाँ केलक। ओहन अहाँ जी केहन जान बात कहै ओहन छी? जी जान लए कऽ मेला जेतै ने तऽ गोतनी गोतनीये कहै छै, अहाँके जे बुझलियै? अहाँके जे कुछ हैत तऽ के पूछत, के थूक देत? नहि कोन पूछतै, हम अहाँके ए, पूछब अहाँ नहि। देखियौ ए, हर हर खटखट नहि करी। हमरा ने पता नहि केना मन करैत रहै छै घबराहट सन के, नहि नहि तऽ झगड़ा इएह करी। साथ देत ने, पुछियौ ने इएह साथ ये देत। केकरा के ने साथ दै छै, लेकिन एना नहि बाजै आइ छै। काल्हि उ जमाना नहि छै, पैसा छै तऽ लिअ, चलू। बेटा छै, आब चलू, सामान चलू। छै तऽ रुकू, बहु जाइ छै। छियै। आ ई सब बाहर से हमे आबि पूछ नहि छी। करब, ओहिने रहत सब कुछ, हम पहिले कहि देलहुँ ये। हँ, आ कुछो हैत ने तऽ अगर बाबूजी के याद करि जब तब एहन बात रहै तऽ किया ने नैहरा चलि गेलहुँ? कि अहाँ फटी सिखाबू दियादनी पढ़ाबू लग ने रहल। से लहरा चलि गेलियै हमहूँ तऽ, हमरो भरि पेट बच्चा रहै, तऽ हमे कोनो नैहरा चलि एको रत्ती गेलियै? जे छै से लाजे नैहरा शरम नहि छै। गेलियै, जानै छियै, ओतऽ एतऽ याद ये सब ने छै। याद ये ने, भूल गेलियै? हमरा पेटमे बच्चा रहै, अहाँ भरि के टेरलिंग देने घुरे रहियै, कहलियै हमे किया करब मसाला। हम बड़ कहिया ठोर के कहलियै एकरा? हमरा चुपू। हमहूँ चाही टोला में छोटकी हँ, तऽ भरि दिना छियै ने बेचारी कोन चीज खटैत भए रहै गेलै? छलै, ए, बाप कथी रे, से करै छै? हमे जे खटरियै अहाँ नहि देखै रहियै? हमे जे कथी खटरियै अहाँ खटै? अहाँ आँखि सी लेलियै सुइया आँखि तारा से से? जे तऽ से तऽ देखै जे कते खटै छै, अपन दिन लोक के चलि जाइ छै तऽ दोसर के एहिना रहै हँ छै। तऽ दिन जे हमरा साथ एहने, जे हमरा साथ जेना कखन ओहिने करबै। हँ, तऽ बड़का बौआ के फोन नहि केलियै जे चलि आबै लए? करलियै फोन, ओतऽ देखै छियै माय बेमार छै। आ, हमर नैहरामे के करतै हमरा? एतऽ साउस नहि छै आ छोटकी पर भरोसा करने छी, हमर गपे नहि सुनै छै आ भगवान के गप अहाँ नहि दया सुनै से छियै, जेना गप चल, अहाँ हमरा लोक खातिर के ये सुनै समाज छियै। में आदमी छै ए, यार, कथी छै? समाज के आदमी हॉस्पिटल लागल, समाज सब के आदमी काम कुछो जे होइ छै ने, गवर्नमेंट आ लगा दै कोनो छै। घर में होइ छै, अहाँके कुछ हैत तऽ फोन करब, बाप रे। तुरते आब जे छै से हॉस्पिटल जाइ छै आ आशा बहिन ओ सबटा काम बहुत करबै ने, जान से सहारा आबै, टका तऽ घरे से दियल पड़तै, बुझलियै ने? हे, अहाँ शांत रहू ने किया ना करै छियै कहै छी के एकर से नहि कमाइ छै एकरा जे छै से संपत्ति में हक हिस्सा नहि बोलै छी कि से फोन करबै आकल आकल जे छै केतनो कटै छै मरै छै ने त दियादनी कहै छै आकल स्वर समाज किछो नहि करै छै मुंह सब मुंह लगेनाइ आ पैदल जेना बराबर छै हां त अहाँ मुंह लगेनाइ हमर बेकार छी कहलकै ह जे हमर घर वाला जे जना तना भए जेतौ कोनो टेंशन वाली बात नहि ली ठीक छै आ एकरो समझलकै त समझै नहि छै की समझै वाला यो ओ फारल खाम छी आइ छी आइ छी अहाँ के खानदान के बाप में बाप रहे खबरदार खुदे छी हमरा देखियो बड़ नीक छै दीदी ललमुनिया दीदी बड़ नीक छै हमरा जे छै हमरा खानदान में हर चीज छै कुमर ला कुमर की जे कुछो होइ छै गाम घर में त इएह आबै छै देखै के जे छै सामान सब लऽ आओ हम आबै छियै लए कऽ अहाँ रुकू कहलियै कि एक त कते देवे सेवे सँ जे छै से कते मांगल चांगल हिनका पुतोह के पेट में बच्चा भेल से त भेलै हम बहुत आ तै के लऽ कऽ जे छै से नहि जा दै छथिन पुतोह के खोंच भरै लए माता रानी के दर्शन करै लए प्रसाद पान फूल तऽ चढ़ैते से तऽ हुनके कृपा से बचा हुनके दया से आ से हिनकर पुतोह तल बिखनी जे छै हमरा नै तिल बिछनी पर बड़िए पकै छै हमरो गारि दिअ लागल बाबूजी अहाँ एकटा गप कहू 5 साल ओते 5 साल के बाद मांगल चांगल के बाद हमे ओकरा छोट छै हमरा दुटा बाल बच्चा भए गेलै हमे ओकरा छोट छै हमरा भेलै ओकरा नहि भेलै मांगे चांगे के बाद ओकरा बाल बच्चा भेलै एते भीड़ भीड़ काम जे मेला त उ सिक्का चढ़ाबै पोरका पोरका अपना उ नहि अच्छा कनिया सुनू आब ई चुप रहू हमरा बुझाबऽ दे एगो बात छै पोरका खुना भरै छै माता रानी के दर्शन नहि करतै दुर्गा माता के चाहे ओकरा जब दे देलकै दिल खोलि कऽ तो ओकरा चरण में जाना जरूरी छै आप इहो चुप रहो है सुनो ई सुनो ई बुझनु लोग हां कह एगो बात त छै ने जे आब जे छै से पूर महीना आबि गेले हैं लगभगा गेले हैं एहिमे लोक जे छै अस्थिर से संयम से रहै छै घर में आ मेला ठेला में भीड़ रहल भड़ाका रहल सब बात हिनकर बुझल गेल भीड़ भड़ाका छै हम जाइ छी हम आगे आगे निकल आ पीछे पीछे जेतै लेकिन एहि जे छै से कोनो ओतऽ जाके जे घर बनबै लए जेतै कोनो एक दिन रहै लए जेतै 4 घंटा 5 घंटा जइबै दुनू दियादनी आ तुरंत झट सना जे छै से हुनकर दर्शन करबै खोंच भरबै आ तुरंत चलि एबै कनी छोटकियो कनिया कहनाइ सही छै जते फुर्ती अहाँ के नहीं है ने हिनकर बड़की पुतोह क्यों ने छोटकी के मालकिन बना देलखिन किया त हिनका भगवान जे छै पाछू के बाल बच्चा भेलै हुनका पहिले भऽ गेलै त मालकिनी भऽ गेलै हमर दुनू पुतोह हमर इहो छै पूरा समाज ही हमर हमर किया न रहत जब अहाँ के पता यो दुर्गा माता रानी के कृपा से हमरा बाल बच्चा भेलै त हमरा जाना जरूरी छै चाहे ओथै बच्चा किया न भऽ जाय टाइम पूरा किया न रहे हम जेबै चलू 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 ओनाही कहैत रहतै चलू जे हेतै सब कुछ पैसा हम ही देब एगो काज कनिया एक रति भीड़ भड़ाका से हटाइए हां हटाइए के रखबे अगर सिर प्रसाद आर ला लड्डू आर ला अगर दथिन पैसा त दथिन नहीं त कनी कनी देरिए होइत होई लेकिन भीड़ से कुछो हैत ना कुछो हैत ना त अहीं सब कुछ करबै छोड़ शराब दै छी छोड़ के आबि जा इहो सुनो ओ मांगल चांगल भगवती एगो छी मांगल चांगल छै ई नहि कहै छै भगवती में तो हमरा भरि पेट बच्चे लग या खोछा भरै ले भगवती माई इहो कहै छै कि से परको खुंतो होई है चलू चलू मुँह लगबै छै बाबूजी जाइ छियै तहन जे हिनकर विचार आ जाय ई कर झगड़ा नहि करू हम झगड़ा नहि करै छियै की भेलियै कनिया अहाँ किया करै छी कुछो ने चलू ने मीठा मीठा देखियो ने ओकरा पेट में दर्द करै छै हम भोरे से देख रहल छी बुझलियै आ ओले सिक्का चढ़ाबै चलू खोछा भरै ले जहन पेट में रहै छै ने बाल बच्चा त हां ये हमरा भेलै से कोनो बच्चा टा बाल बच्चा भेलै फटक फटक दोसर संग नहि बाजी घर में बाज हमर घर के बर्बाद किच बीच नहि करू सब नजर ई छोटकी के लागै छै हां हमर नजर कथी लागै सब कुछ भए सकलिया वाला बाजी के छै जाओ की भेलै जाइए मारिए कहैत रहियै ने ई बात हम ये एखन पूर महीना छै आगे जाय बड़की आब हम की करियै बड़की देखलियै मना कर कनी कनी ई सब जे जानै छथिन से करथुन आ हम देखियै डॉक्टर के मना करे देख पक्का करे के आब खोज तो सब बाद में भरल जेतै पहिने ई देखू ई बिगड़ के सम्हारो ई त होइए वाला छै बच्चा से त कहलियै कहलियन कि जे जाथिन देखथिन गो ठीक छै ठीक कहलियन जे देखे ला त जेथिन डॉक्टर किया हिनकर जे छै से बेटी के नहीं फोन कलखिन जे बेटी होइते रासगर छोटकी पुतोह छै की सब करतै से हम क्या दै छी कोनो क्या दै छी फोन कर दियो ने हेल्प ठीक कन्या हम डॉक्टरो के देखै छी बर्दाश्त होय वाला छै बर्दाश्त नहीं जो बहुत भोरे से बर्दाश्त करै छै बहुत दर्द होइ छै ये हां की जे सब चीज कपड़ा रोड़िया लियो ने सब कुछ ओरिया छै एकरा हम झूठो से लड़ाई कर एकरा में नहीं जाय भरि पेट बच्चा छै बुझलियै ने हमरा बेल हम अखन नहीं बाजू आ आब अखन टेंशन सोकल हो जे गरम पानि आर छै हां गरम पानि चढ़ा दीदी। हां ये निके निके मर देबे लागे छै, हम नहि बुझले नहि। अहाँ तऽ जगत के पालनहारी छी, अहाँ तऽ जगत के कल्याण करै छी माँ। एहू बेचारी के जे छै से बस निके निके बाल बच्चा दऽ दियौ, अहाँके खोज भरत। जय माता रानी, जय माता, जय माता। ये छोटकी गरम पानि चढ़ाओ ने ये। आ केने कहलहुँ की अगर दूध में एक चाय बना के दियौ तऽ।